Hey guys, hello, welcome to my lovely blog. तो देखू अखनी हम छी मंदिर में, अहाँ सब देखे सकै छी और मंदिर के सजावट कते अच्छा छलै। और ओहि के बाद हम सब ओतऽ लै छली फूल डलिया सब, जमे बेलपत्र सब, और सोमवारी छलै तऽ हम तीनू गोटा गेल छली पूजा करऽ। और ओतऽ हम सब फूल डलिया सब तीनू गेलै छली, सप्तरी वाली, हम और एहि साइड राधा। और सोमवारी के करै छी से हमरा कमेंट में कहब, हम तऽ कैले छलियै एहि बेर के। हाँ, दवाइयो खाए पड़तै। हाँ, 3 टाइम। ना ना, आइए खाए पड़तै दवाई तऽ अथी पबनी भगवान के कहते भगवान सॉरी, आइ हमरा ठेस लागि गेलक, कथी फुटि गेलौ? हाँ। कथी दिए? कही भगवान से मन्नत मांग। आइ माफ कर जाओ का रोटी तऽ खाए पड़तो, जिलेबी तऽ खाए पड़तो। आधा घंटा से रुकल छलियै हे, ई आधा घंटा से लवली रुकल छल, लवली दीदी आबै वाला। और ओहि के बाद देखियौ साथी सब, ई कुआं छलै महादेव मंठ में, जे कुआं है से कुआं छलै, ओहिमे से सब कोइ जल भरे है। और तऽ हम सब कोइ के दै छली लोटा में भरि के, और तकर बाद में हम अपना लागी निकाली तऽ हम अपन लोटकी भरऽ के लागी, जल भरऽ के लागी निकाली छली। और पूरा कुआं बहुते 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 गहार है। और ताहिके बाद में हम सब अपन अपन सब कोइ के लोटा में जल राखि के और फिर से हम एक बेर डोल फेंकली, हम ही निकालै छलियै। और देखो मंदिर कते अच्छा सजेने है और बहुते भीड़ छलै, बहुते लाइन छलै, बाते छोड़ि दियौ। और तकर बाद में हम सब ओतऽ जल सल लऽ के गाइस देखियौ ई छड़ा सबसे खच्चर है हमरा आरके साथ में रहि के। एकर तऽ बिल्कुल ई कनि भोला वाला आदमी है, ई एते लड़की बाज नहीं, पढ़ऽ में एकदम भुसकोल है। और देखियौ साथी सब, ई भेल मेन मंदिर जाहिमे महादेव जी रहै छथिन भीतरी में। और ओतऽ सब कोइ पूजा पाठ करै छलै, देख सकै छी। और तकर बाद रूपचंद जी के देखलियौ, अपन फेस देखाइए देलक। और प्रोग्राम देखू आब। बोल बम, बोल बम, जय हो। अपना नगरी झारखंड डगरी, अपना नगरी यो कैलाशपुरी। अगर एक बार बाबा के भजन में अहाँ सब ताली बजा दियो तो दोनों हाथ उठाकर यो बाबा यो भोला यो दानी ने चलियो हमरो अपना नगरी, बाबा ने चलियो हमरो अपना नगरी, अपना नगरी झारखंड डगरी, अपना नगरी यो। हाँ, पानी पी लिया, हम पानी पी लिया तो केना जल ढार।